गाँव के एकटा नवयुवक बुझियौ ने नेतागिरी चालुए केने अइ भरखर। आब चौक पर एकदम जे से भाषण दऽ रहल है पूरा राज्य के बात, देश के बात, लोकसभा चुनाव फलान चिलान एकदम से जे से। अब एकरा बात पर कोई ध्यान दे ही नहीं, कोई सुन नहीं रहल है, लेकिन ई भाषण दऽ रहल है। तामे पछाड़ी में बैठल रामफल कका रहे, ओकरा हाथ से थपड़ी के आवाज सुनाई देलकै। तभी नवयुवक नेताजी कहले, हाँ हाँ देखियौ रामफल कका के किछु बात जे से समझ में एलै ने, अहाँ सब तऽ हमरा बात पर कोनो ध्यान नहि दै छियै। की रामफल कका, हम जे ई बात सब कहलियै जे केहन अहाँके लागल, कनि एकरो सबके बतबियौ। तब रामफल काका जे से खैनी एना के लैत ठोर में धरैत कहले, हाँ की कहला, की बात कहला बल्लू, जे से एनहर हमर ध्यान कहाँ छल, हमर तऽ एनहर चाह दोकान दिसन ध्यान छलै। कथी कहला नेताजी कहिए, आ हम अखन जे ई भाषण सब देलियै, ई बात सब कहलियै से सुनि कऽ नहि तू ताली बजौलक, तऽ केना लगल हमर ई बात, से बात पूछै छियै। रामफल का कहे, हे दरअसल हमर ध्यान तऽ कनि एम्हर छल, हम जे से ताली कहाँ बजलियै, हाँ हम खैनी चुनबै छलियै तऽ खैनी झाड़ने हेबै ने, तऽ वएह तोरा थपड़ी बुझा गेल। ओहि दिन घुमैत टहलैत चलि अबैत रही, हमरा पछाड़ी में रहे मोटरसाइकिल पर फेकन भाई बैठल, तऽ फेकन भाई एकाएक एगो चुप भऽ गेलै, रुक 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 कनि भेंट घाट कऽ लिए। एगो बाबा रहे अपन तंत्र मंत्र के दोकान खोलने, रामफल भाई गेलै भेंट घाट कऽ के, हम दूरे से देखैत रहियै, भेंट घाट कऽ के एलियै तऽ हम पुछलियै की बात छलियै, तोरो कोनो समस्या है, जड़ी तड़ी ले ले गेल छल। तऽ रामफल भाई कहै नहि, हमरा सबके नंगुटिया संगी है ने, जरे जरे स्कूल में पढ़लियै, वएह कनि भेंट घाट करऽ गेल छलियै। सएह कहै छियै गजब दुनिया है, लेकिन इएह नवयुवक पढ़ि लिख कऽ रोजगार नहि मिललै तऽ बेरोजगारी से तंग आबि कऽ बाबागिरी शुरू कऽ देलकै, तंत्र मंत्र झाड़ फूक केनाइ चालू कऽ देलकै। आब देख लह, आब लोक सब एकरा लए लाइन लगा कऽ झाड़ फूक तंत्र मंत्र या बेरोजगारी दूर करे के लेल जंतर लऽ रहल है। सिंटुआ भेंट भऽ गेल तऽ ओकरा कहलियै, आरो सुनलियै तूहू जे अंतिम लगन में अपन बियाह ठेके देलही, जे कहैत रहे ओहि दिन जे हम 3-4 साल अखन बियाह नहि करब, नौकरी नहि हेतै, चाहे कोनो पैर पर नहि खड़ा हेतै, बियाहे नहि करब, तऽ एकाएक केना जे से ठेक देलही। तऽ ओ कहि रहल है, ई देखे नहि छ कते गर्मी पड़ि रहल है, ई जे केने कराबे ई गर्मी। तऽ हम कहलियै, आयो बियाह से गर्मी के कोन लेना देना है। तऽ सिंटुआ कहि रहल, आब ओ देखे नहि छै जतऽ जाइ ततऽ आब सब जे फ्रिज में का ठंडा पानि पीबैया, कतौ कूलर लागल, चौके चौराहा पर गेली तऽ फ्रिज में का ठंडा पीली, तऽ ठंडा पिय के आ ई कूलर तूलर वाला जे धीरे धीरे आदत जे से लागि गेल। आ ओते जेबी में पाइ तऽ है नहि जे झट दऽ कीन लिअ, तऽ सोचलियै जे बियाहे कऽ लै छी, नहि बेसी तऽ एहिमे जे है से दहेज में फ्रिज कूलर सब तऽ मिलिए जेतै ने। एकटा अंग्रेज दुनू प्राणी एलै भारत घूमे के लेल, कनि पुरान बात है। तो भारत के पहाड़ी इलाका में गेलै, घुमले फिरले, दिन में राति में जैसे होटल लेलकै, तऽ ओहिठाम ओते ओहन बढ़िया होटल के व्यवस्था नहि रहै जाहिमे एसी तेसी लागल होय, पहाड़ी इलाका रहे। आ ई दुनू प्राणी अंग्रेज सब दिन एसी में रहऽ वाला, ओ पहाड़ी इलाका में राति में जैसे लाइन कटि जाय तऽ पंखो बंद भऽ जाय, लाइन कटि गेलै, पंखा बंद भऽ गेलै, तभी मच्छर काटऽ लगलै, मच्छर काटऽ लगलै तऽ ओ अंग्रेज जे है से अपना कनिया के कहि रहलै, सबटा भूर भाड़ खिड़की तिड़की सबटा बंद करू, एहि जगह जे है से मच्छर घुसे, सबटा बंद कऽ देलकै। तकर बाद जे कनी काल के बाद में एकटा भगजोगनी नजर एलै, अंग्रेज के कनिया रहे से कहि रहलै, ठीके कहै, इंडिया में बड़ ढीठ मच्छर सब है, देखियौ तऽ कतेटा मच्छर है, आ ओहो में की अन्हार में नहीं देखाई दे है तऽ आदमी के खोजऽ के लेल जहर में टर्च लऽ कऽ सेहो आयल जे कि भुकभुका रहल है। हाँ तऽ अपने सब एनाहिए हंसैत रहू, मुस्कुराइत रहू, दनदनाइत रहू, जतऽ छी देश प्रदेश में ओहिठाम आनंद में रहू। जब वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै आ कमेंट कऽ कऽ बताउ। बहुत दिन भऽ गेल अपने सब कमेंट कऽ बता नहि रहल छी अपने सब वीडियो कतऽसँ देख रहल छी, आ हम अपने सबके बीच एनाहिए किछु खटगर मिटगर चहटगर बात या मिथिला के तीर्थ दर्शन या और बहुत कुछ लग अपने सबके बीच एनाहिए अबिते रहब। आ जँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहि केने छी तऽ फॉलो के बटन दबा कऽ फॉलो कऽ दियौ, आ यूट्यूब पर देखै छी चैनल के सब्सक्राइब करू। अखन एहि वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।